अगर आप भी चाहते हैं कि डीजे बालकृष्ण म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। भाई, हिनकर जते गो दूगो कोटेशन हम कतौ बजै छी तऽ हमर बालकृष्ण भाई चट से ओकरा उठा के यूट्यूब पर दऽ देलक आ लोक सब तेते देखैया, फोनो करिया, संजय जी अहाँ इहो सब करै छी। गबैया से ई सब एनाउंसर बना देलक, उद्घोषक बना देलक। हमहूँ एकटा गबैया रही, हमहूँ गीत गबै छलहुँ या बजा कऽ, मुदा आब शायदे संजोग कोनो कोनो मंच पर ई सब गाबऽ बजबऽ दै छथि। मात्र के जे भाई साहब अहाँ बजबे न करियो। कहलकै हे यौ कि खेत कोनो और के जोतै छै कियो, खेत ककरो और छै जोतै छै कियो, बोझा बीमारी के ढोबै छै कियो। आ हे एहन जमाना आबि गेलैया आब मोबाइल के कि बजै छै केकरो आ टोबै छै कियो।